आइ होली के दिन छियै आ पुआ छानि रहल छियै आ हमर बेटा पता नहि कतऽ चलि गेलै से नहि जानि। गरम गरम पुआ खैते रहए। आँय ओ टुनकीबाके तऽ एते कहलियै रे बाबू तू कोनहु नहि जो, आ से कतऽ कहाँ चलि गेलै हन से नहि जानि। होली खेलब आय पिचकारी कीन देना माय, होली खेलब आय पिचकारी खरीद देना माय। रे बौआ पिचकारी तऽ खरीदे देबौ, आ अबीरो खरीद देबौ आ रंगो, लेकिन चाचा के आबऽ दौ ने तऽ ओ खरीद देतौ। नहीं वो चाल चाहते हम नहीं जाब, उ चाल हमरा मालत लोया जखन तखन। हे देखी देखी चाचा के लोग ई बात कहै छै। न्यागे हाँ रे कहलियै बाप। कि ई की बनबै छी? रे बौआ ई पुआ बनबै छियै। ई पुआ ई अगे ई पुआ किया बनबै छी गे? रे बौआ होली के दिन में लोग पुआ बनबै छै, आइ खस्सी के मीट बनबै छै, माछ मछली बनै छै, तरुआ भरुआ सब बनै छै। ए सबके घर में देखलियै मीट बनैत, माछ बनैत, मुर्गा बनैत, आ खाली तू पुए बनबै छा। रे बौआ तऽ अपनो घर में तऽ मांस और भात बना के रख देलियै हन आ तब एलियै हन पुआ बनबै लए। अगे ई केहन लागै खाए तऽ गे? रे बाबू रे बड़ नीक लागै छै, तोरा पता छौ? एहिमे मैदा छै, चीनी छै, चीनी? हाँ नारियर किशमिश सब देलियै हन आ दूध सेहो देलियै हन आ पकल केला सेहो देलियै हन, सब दऽ कऽ आ मिला कऽ देखै छीही आ तब पुआ बना रहल छियै बेटा। नीक लागै छ ने? बड़ मीठ लागै है कन। हाँ मैं गे आइ होली है ना? हाँ होल। आइ होली खेलबै ना हम सब साथे? अरे बाबू तू तऽ खेल लेली हन कतऽ जाके कतऽ लगा ए, लेली। उ चोरा सब लगा देलक, हमरा पास लोंगे न चले छै, हम लगैतियै। देखी हम कहलियै जे बच्चा हमर खा लेत गरम गरम आ तब लोक जाइ छै खा पी कऽ तब रंग खेलै छै शाम तक। होली है, होली है। देखी होली खेलब आइ। देखियौ तऽ चाहे भौजी करबै बाबू माय, होली खेलब आइ। बौआ। ए, रुक रुक रुक, आइ भौजी के पूरा जे है गाल जे है गुलाल से लाल कऽ देबै। जा, हाथ होली है, होली छै। पूरा न मानो, होली है भौजी, होली है। यौ हौ, हमरा माय के किया लगा लागलो? रे रे तोहर में हमर भौजी लगतै तऽ लगेबै नहि। जा ए। जा बौआ भौजी लागे है कन। आइए भौजी। हाँ यौ बौआ। बाप रे पुआ तऽ पूरा फूलल फूलल लागै है, जेना यहाँ के गाल है फूला फूलल तहिना पुआ लगै है। जा सब दिन के अहाँ तेहने रहि गेलहुँ। भौजी। हाँ यौ बौआ। रे पुआ के अलावा आरो कुछो बनबे के विचार है की? हाँ यौ बौआ। कथी? कहलहुँ की कनी जाउ ने दोकान। दोकान? हाँ। कथी जरूरी है कहू ना भौजी, अखने हम ला देबै। कहलहुँ कि जे मांस और भात तऽ बनि गेलै आ पुआ छानिते छियै। हाँ। आ कनी बेसन लानि देतियै रहए। बाप रे बाप, बेसन के की करबै ये? बड़ी छानबै की? हाँ यौ, किया ए। हमर बहिन आबि रहल छै। आय। ताहि दुआरे मोची आबै है। हाँ रे बेटा, मौसी। नाम नाम हम तऽ मोची चाहते लौंग आय, यहाँ चलबै। के बहिन नाम, आबै नाम। है? हाँ यौ। आय, ओ छोटकी है? हाँ लाजो। बाप रे बाप, ई पूरा पिचकारी के रंग ओकरा देह पर हम गाड़ि देबै। ए, हाँ। ए, एको बेर लौंग लगेलक हमरा मोची के तऽ माइले देबऽ। रे ये बौआ। साला बीच में किया आबि जाइ है ये? आय। हम खेलबै मोची चाहते कि तू? रे हमर फर्ज है ने। आय। बौआ, चाचा लगथु ने, ओना नहीं बाजल जाइ छै। एक नंबर के हरामी है भौजी। परसू खिना चौक पर जे है हमरा सार कहि देलक, तैले बुझे उठा पटक दुनू आदमी कऽ लेलियै आ लोक सब के भीड़ लागि गेलै बहुते। भतीजा छियै ए। किनकर? अहें के ने, अहूँ तऽ छै गे माय खरमुटी। गे, हम किया कहलियै पूछी तऽ किया कहलियै? कथी रे, कथी ला कहली? ए, तू पान खाइ छलक एहि मुँहे घुमि के आ छौली दिस चाहि के छिक्की कऽ लै छलक ताहि दुआरे। देखियौ, अरे हमरा बौआ, एने अरे चाचा के लोग ई बात कहै छै, बुझा नहि आबै छै। हुआ गए में समझाइयो बुझाइयो, ओकरा बुझे नहीं आबै है कहाँ पर बसतै की से। जरा कि अहाँ कतौ बाजि दै छियै तऽ तेने अहाँके भतीजा ओहने आइए ने। भौजी, इएह उमर न है छौरी पटाबे के। आइ आ से हम केकरो जे नजर से देखबै तऽ ई हमरा निगरानी करत बेटा भका देखै छै फाड़ि देबो कपास यौ, में हम। अहाँ किया कतौ पटेबै नीक जे छै से लड़की से हमसब देख सुनि कऽ जे छै से धूमधाम से अहाँके शादी अहाँके करब तऽ भैया मिल गेल लेकिन हम जे कुमारका कठुरिया काटि रहली हन हमरा कोनो संघिए नहि मिल रहल हन ताहि दुआरे हम अगल बगल में निंगारि कऽ देखैत रहै जाउ, छियै अखनी अहाँके जे छै से बियाह करे के ताक लागि गेल उमतायल छियै अहाँ। खाली अगला बियाह कथी ना ये, पूरा जागल छी हम आयौ लाज नहि होइए भतीजा एतऽ यऽ आ लाज नहि होइए एहन एहन छोड़ू बात ना बजै ओ तऽ छी। सब कुछ जनै है कथी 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 जानै छी ए कथी जानै छी रे चुप ने जनै नहि छी तऽ ओनाहिते हमरा कहै छै खाली छौरी पटाता है चाचा हाँ तऽ देखलियै तब ने यौ सुनू ने अथी कहलहुँ की की जे अबीर लऽ लेब आ रंग लऽ लेबै छौड़ा देखै छियै कते जिद्दी आयल छै एगो फुचकारी एगो टोपी लऽ लेबै हम नहि एकरा खरीद देब अहाँके भतीजा ई हमरा चाचा कहबे नहि करै है खाली गायरे पैर दे अच्छा पड़तै नहि करत जाउ। हाँ नहि कीन देतै तऽ हाँ। फेर हम देखा देबै एकला कथी लेबा रे कथी लेबै? हम लेबै पुचकाली लेबै टोपी लेबै हाँ। आ लौंग लेबै लौंग ओ ई सब लेबही हाँ हो चाचा एक बेर पापा कहता मालवा एक के फाट के गाल दाइक देबा तोला देखी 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 हमर पापा है कने पंजाब में इएह दुआरे तोरा हमने कुछो खरीद दै छियौ का ना हमरा कीन दिया चल चल काना पापा एक बेर गे दाय गे दाय आँय जेहने जे छै से चाचा ओहने भतीजा दुनू के बात सुनि कऽ तऽ हमरा किछु नहि फुराइ दैया दीदी दीदी रे हाँ गे दाय रे हैया छुआली गे लाजो कहाँ छी केने से आयल छी हैया हैया रे बाबू आ ने गे ओतऽ छी ये दीदी दीदी के ये दीदी डोल आ दे ये दीदी नीके रह। मैं आ दे मैं आ देखिए एकरा रे बैग आर तऽ रख की ना करबी ला एनाही सब दिन के रह गेलै की हाँ, करबी घरो पे एनाहिते करत रहै छै बैग रख ना दाय किया एते लेट लगलो गे के दीदी आबे में लेट भऽ गेलो ई देखे नै छी केना रास्ता पेरा करे लागल किछो देखे तऽ खाइए ले मार करे हाँ। हाँ एकर आदत नै सुधरलो दीदी रे आँय बड़ सुंदर हो हाँ ठीक छै सुंदर छै तऽ चुपचाप रह आब नै छुइहे दाय गे हाँ दीदी एते लेट केना लगलो के दीदी पता नहीं छौ एको गो टेम्पू रिक्शा हमरा नहीं मिलै छलै बुझली तहन पैदले पैदले एलियो ने आ ई तऽ आरो एते धीरे धीरे चले रोड पर से किछु कहै के नहि नहीं के दीदी ई थोली ना हमरा मारे तब तपले तपले फेर चुपचाप रह कहलियो तऽ सवेरे ने और निकलती रहे तोरा तऽ पता छौ होली के दिन में कतौ जे छै से रिक्शा भेटै छै के दीदी कोनो सवेरे गाड़ी नहि भेटै निकललियै, छै। नहि मिललै चौक चौराहा पे एको गो तऽ सब रहै छै होली मनैतै कि आइ जेतै गाड़ी लऽ कऽ रिक्शा हाँ, लऽ कऽ से रोड बात कहै छै, पर होली तऽ सब लए रहै छै ने तऽ सब ने मनेतै तऽ दीदी पुआ बड़ नीक छानै छै हाँ गे दाय कहे दीदी कहलियो हाँ हट दा चूना लाल कहाँ गेलो गे हो दे दीदी के तू लड़ा तब है डोली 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 हम खेलबे तू ना हाथ में डोली डोली सब दिन के एहने करलु गे तते ने जिद्दी कल के रहा जे हमरा रंग चाही अबीर चाही हम कहलियै रे बाबू गरम गरम पुआ खा ले हाँ। मांस बनेने छियै भात बनेने छियै कहलियै सब खा पी ले तब रंग अबीर खेलियै नहि हमरा अखनी चाही अखनी तब अपने दियोर के कहलियै हन जे बौआ यौ जाइयो आ रंग अबीर टोपी सब खरीद दोकान अच्छा। अगे दीदी दीदा तो तो है कि दीदा दे पैसा मांग में पिचकारी कर देले रे तोरा नहीं पता हो रे जीजा एतऽ नहीं छै रे बौआ ओ तऽ पंजाबे में छथिन हाँ। हुनका नहि भेलै। नहि छुट्टी नहि भेलै होलियो में कते कहलकै तऽ कंपनी वाला छुट्टिए नहि देलकै अगे जे दीदी हां दीदा नहीं यार सुना दीदी के कहलियो हाँ ओ जे बकलेल हाथ तोहर देवर से कतना गेला गे कै बेर के कहियौ गे उहो गेलो चुना हाँ, भतीजा हो दे भऽ गेलै उ हँ। तोलबा तोलबा हां वो थलवा के साथ में हम तेलबे के तोलबा थे हाय ई बता जीजाजी लगथुन आ था के हम दीदा दी तोबे हां भोरबा है रे बौआ बोला ठीक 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 बोला ठीक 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 आ तोलबा रे आ तोलबा तोलबा ए ए ए ए ए ए मामा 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 ओ अरे मामा कहीं के हाय ए ना रे बौआ रे एना लोग छापै कुछ छै जाय हाय चुना लाल भतरोइया मार कर मार मार हम गे मौती ठीक छी हो गे मौती नाम नाम मोती ताके होली खेलबै होली खेलबै नाम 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 मोती ताके होली खेलबै हाँ, तब होली खेलब। तोली तोली तेले ती दुनु करा ए आई होली लेथू ना लाल की हे हे क्या बउआ की भेला तोहर मौसी त पूरा टंच लागै हौ क फेर देखा फेर देखा फेर देखा हाँ, था मालवा फेर हमरा पीन के कुदकल भी ने ताल पितकारी गुता के एकदम तोड़ देबो देखियौ देखियौ आय एकटा बहिन के तऽ पहिले से रखने छियै आ दोसरो के चाहबौ ना तऽ रख लेबो झड़दाही क्या ए धरबा ताल बउआ सही ते तते हिम्मत हो आ बउआ, तोरा जाओ। बहिन के हम कोना में बिठा क्या के धरबा बउआ हाँ एने आउ ने कथी से भौजी बेसन लिउ बेसन लिउ वएह ला तऽ कहलहुँ जे जल्दी जल्दी जाओ की दे मौसी अपना दुनू बेटा चश्मा लगेने छी ना बानी तथमा लगौना दुलबीन दईतान हाला मुनिया बदा बतानी बीन दईतान गे नाथ गे मौती नागिन दईतान लुक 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 कते नीक नाचै छी रे और दाई ना और ने और ए, दाई सुना ना लाल सुना लाल ती जा जाओ पिचकारी खरीद देलहुँ हँ रंग खरीद देलहुँ हँ जाओ गाँव में खेलू गा धिया पुता संगे नोय ए, हम हमरा नहीं खाते देब। थे मामा पे पितकारी दले थेर ए साला जी अहाँ जा आ दुनू आदमी जाके खेलू गाँव घर में बुझलहुँ थाला कहीं दे हम तोला थाक में थेलबा तो गांव में देबा खेले ला आय। बुझाई आ तू हमला किया भगवता कथी बोझै छी रे हमला भगा के आ हमला मौती ताते कुछ कलबाक तै दुआले बता छे एहन कोनो बात नहीं तू जो जो ना तू होली खेल गेल नहीं देबै नहीं देबै नहीं देबै नहीं दैया थाल पर बदमाश हो 10 रुपया देबौ जो ना तोला बुझैती आ कना दैता तू 10 रुपया हमला 5 रुपया देबे नहीं तोहर करे क्रिया खा कहै छौ देबौ हम 10 रुपया साँझ में ठीक है त देबक ना हाँ हाँ ठीक है हम दाय थिया ठीक दाय है जा। थिया ले ले तत्तो दाती ले नेबा ना हम दाय वाला थिए हम तऽ धुते कहलिए तता के दाय थिए हम देखियक ना हम तऽ नुका के देखबै मोती ताते की कऽ ले है कन आइये अहाँ तऽ पूरा आइ झकास लागै छी हे पगलाओ ने हा छोड़ू हमरा बुझलो कि नहीं हटो आइये आदत जे नहीं सुनू सुधरल ना की पूरा आइ बवाल लगै छी झकास लगै छी टंच लगै छी हमर तत्ता के ताल देखिए थाल के खोलबै ने हमरा पीन के तेले है कल थाल के रुका रुका पूरा टंच लगै छी अहाँ है कोना ये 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 देख ले लिया देख ले लिया देख ले लिया की चले थला हमरा मोती ता की कहै छै की रे की कहै छै हां के किया पकड़ने थला हमरा ए दीदी दे दीदी रे की भेलै रे ए दे दे किलो दाई के तेल तोलवा जा वएह रंग लगाबै छलियै ने तऽ ई सब कहै छे रहियै बुझियौ तोहर देउर के लेकिन तू आदत किया नहीं लंग है जे देबह? सुधरतो दीदी देखी त केना करे छौ भरि पाँच के पजियाबे हमरा ई ये सब सब आदत दिन के नहीं है खुद खरलुच रह गेल या बउआ बाप रे देखियो देख ये देख अहाँ के नहि छेड़बै तऽ हम केकरा छेड़बै ये फेल देखा फेल देखा तता सुनू ने यौ बउआ हाँ कथी ला हमरा बहिन के एते तंग करै छियै नाश्ता पानी करै दियौ तब अहाँ रंग अबीर लगायब तंग कहाँ कऽ रहलियै हन भौजी आँय बतियैयै नहि कते दिन के बाद अहाँके बहिन एलै हँ दूर जाओ चल रे बुआ चल नाश्ता कर दे जाओ ई बनहुलका सार के करा दियौ ए थाल डाल दे दिया रे भतीजा की भेला तता भतीजा तोहर मौसी जिंदाबाद तोहर माई फौस खिलाफ दूर जा भतीजा तोहर मौसी जिंदाबाद हे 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 तोहर माई फौस क्लास अरे हाफ पैंट में लाल शर्ट में लगै छौ झकास ए धा रे भतीजवा की भेला भतीजा तोहर माइयो जिंदाबाद तोहर मौसी फौस क्लास अरे होली के दिन है छोड़ूंगा नहीं सटाऊंगा टेस्टर पिलास ये बड़ा है टेस्टर पिलास सटाने के लिए पहले तो टेस्टर लेके अपना दिमाग का जो नट जो ढीला हो गया है ना हाँ। उसको चेक कर लीजिए समझे कि नहीं और तब पिलास लेके टाइट कर लीजिएगा बड़ा अरे है। टाइट कर लेंगे हैं। लेकिन अपने से टाइट करते हैं ना तो हाँ। तार में कार्बन धर लेता है तो दूसरे के पास चल जाइए ना मेरे पास काहे आते हैं तो अरे ये आपके पास ये ये देखियो त यौ बौआ हमरा बहिन के अहाँ नाश्तो नहि करऽ दै छै दाइ गे चल त लो चल एनाही लो चल में लो चल हाँ पूरा बात अखनी ते हमरा बहन तक खेलने है तन हैं भूतले आल हमर बहन तू तू थाल ला हमर बहन खेते नहीं हाय हाय पगला हो गया है तुम जय साला जी हमरा बहन रा तो तू थाल आता हैं कथी कर रहे थे हाँ अरे बता दे आपको हाँ आय अरे साइंस किया है तुम हाँ। हाँ? नहीं। वोकेशनल। हाँ? क्लब नहीं। गोली गोली खेला है तो? हाँ, हम तोली तोली तेरा लिए तू तेरा लिए है। गोली गोली खेला है, लेकिन कहियो गोली पीला है घिचो में? नहीं। आय? ना तैयो ने तो पीले। जब पीलबे नहीं किया तो काहे बीच में बात करता है रे चट्टा कहीं का? अरे तोली में तीदा दबा थीते टहलते एते दिन दोली थेललिए मर तैयो ने पीले मर तोली ले तोली वाला। वाह, कते सुंदर पुआ छौ गै दीदी। हाँ गे एकदम दाय। कते कते गुज गुज करे पुआ, बड़ी सुंदर लागे छौ दीदी के। हाँ, पुआ के तारीफ करियो, हमर तारीफ नहीं करियो। अहाँ आय? तारीफ हम कैला अरे करू? हम कोन केकरो से खराब लगै छी? देखियौ कते स्मार्ट हैंडसम लागि रहलियै हन। फेर जॉनी देखो। लीवर से तऽ कम नहि लगै छी। ए था। जॉनी लीवर। था तोरा तो बढ़िया हम ला देते थे नहीं थी एकदम थलमान थान ला देती है। बैठ, बैठ, हाँ, बैठ, बैठ, हमरा बौआ, बड़ी रे। बहन दे। खाना खो बैठ। खा, पता ना अखनी तू ना सही ओतना पहिल खाइब। दै हा का। भौजी, अरे हमरा दूनो पुआ सुनियो तखन दाँत सब काटे के मन करै है पुआ में। अखन पुआ में अहाँके दांत काटे के मन होइया, लेकिन तखन से भिनसर से जे कहै छै खाओ ना तऽ नहि खायब, नहि खायब, लिअ। ना, बाप रे बाप रे। तखन से बिहार भेल छै, जखन से हमर बहिन एलै हन तखन से भूख प्यास सबटा हरायल यऽ नहीं अहाँके ना। पागल भऽ गेलो, केना करोगे, केना पुआ खायो? मोती और खोना और खोना। ना। हये। हाँ बोलिए ना। कहै छी की? हाँ क्या? अब कहिया तक अपने कुमार बार रहबै? आय? क्यों, उससे बियाह आपको करे क्या के मतलब मन है? नहीं करै है। नहीं, नहीं करता है। देखियौ। हाँ। अरे यहाँ नहीं, काल्हि तऽ ककरो स्याह बनेबे करबै ना। हाँ तो जब लड़का मिलेगा तब ना बनाएंगे, अभी लड़का नहीं मिला है। हम चाहे छी कि यह होली में अपन मांग जे है हाँ। हमरा हबीर से भरवा लू। अच्छा। आ हमर बहू बन जाओ। ओहो। सबटा रुपया बाबूजी के बच जाए। आप हमको क्या समझते हैं जी, हम भी वोकेशनल किए हुए हैं, समझे ना? वोकेशनल किए हुए हैं जी, हम भी सब बात जानते हैं। तब से कभी बोलते हैं पेचकस सटाएंगे, कभी बोलते हैं टेस्टर सटाएंगे, क्या समझते हैं? वही बात कहे कि आप एक्सेप्ट कर लीजिएगा तो कोई बातें अभी नहीं जिंदगी में रहेगा। accept अरे नहीं जा, होने वाला है आपको। जो रूम में जो कपड़ा बदल लेगो। हम ई जाइ ओहिना छियौ। करैत ई रहथिन। पगला गेलौं तेवर देवर जो से। हाँ। दू कहीं से। तखनी तो तू हमरा बहिन के खेलने था टीप देती, टीप देती ला दो अपना बहिन के हम मामा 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 ला दो अपना अरे बहिन के, बौआ, हम रे। खेलबो। तोरा से मुँह नहीं लगबै छी का? खाओ। खा ला तू। अरे खो, एने आबि कऽ खो। नहीं गे दीदी, एकरा बहिन के दादा हमहूँ तेलबै। अरे चुप, खा दो। गेलै हम कपड़ा चेंज करे। बाप रे, कन जाइ छी देखे ला आखिर पैंट कपड़ा केना चेंज करै है। पगला गए काजी आप? आँ? दिमाग नहीं है? कभी लड़की नहीं देखे थे? देखे थे, लेकिन आपकी जैसी मैं पहली बार देख रही अच्छा हूँ। पहली बार देखे तो पर्दा के पीछे से बहुत काबिल बनते हैं। आदत है ना। आदत हो गया, पर्दा के निकालिए यहाँ पीछे से। से ही तो मैं देखती हूँ। बदतमीज कहीं का, निकालिए ना यहाँ से। आए? निकालिए ना यहाँ से, कपड़ा चेंज करेंगे। नहीं निकलेंगे। क्यों नहीं निकलेंगे? अरे जरा पर्दा हटा दो। अच्छा। तुम मुखरा दिखा दो। देखे नहीं है क्या? हम प्रेम के पुजारी हैं। अच्छा। ढोरबा मेरा नाम। हम प्रेम के हाँ। पुजारी हैं, ढोरबा मेरा नाम। चोरवा अरे से तो कम नहीं फोटो लगते हैं। खींचा लो, थोड़ा रील बना लो। हम प्रेम के पुजारी हैं, ढोरबा मेरा नाम। हम भागिए ना। प्रेम के पुजारी हैं, ढोरबा मेरा नाम। अरे चोरबा नाम है आपका, ढोरबा तो कोनो एंगल से नहीं लगते हैं आप। हाय। हाय हम का। अहाँ के चोरबा लगै छियै? हाँ। चोरबा लगै छी? जी। नहीं ये, चलू ना घर में। हम घर से क्यों जाए? देखियौ देखै छी कि केना करै छौ तू? केना अहाँ करऽ लगलियै कपड़ा? तू हमरा मौसी के किया पकड़ले छला? हाय। किया पकड़ले छला हमरा तू मौसी? हमरा बहिन के क्या पकड़ली था? देखियौ तऽ। अरे एने एने अरे, नहि मारी। देखियौ। या अहाँ पगला गेलहुँ हन? आँय? देखियौ तऽ मरद पुरुष सब आइ होली के दिन में लोक बाहर जाइ छै खेलै लए, अहाँ मौगी नाथ घर में सठियाल छियै। एक तऽ जखन से हमर बहिन आयल हन केनी ने उछल परेशान कऽ देने हो तोहर देवर हमरा। अरे रंगे खेला तऽ कहै छलियै यारो कोनो बात कहाँ कहै छलियै ए, हम नहीं देखलिया, हम नहीं देखलिया मोची के तू भैल पाजा के पकड़ने छला। देखियौ ई तऽ हमेशा करिकिया बिलाइ नहि तऽ रास्ता कटैत सहिए रहैया। कहै छै अहाँ तऽ जे छै से बेकार भेबे कयलहुँ लेकिन ओहि साथे साथे भतीजो के देख खरलुच्ची दीदी, बना हम देलियै तोरा कहि दै छियौ अगर ई नहि जेतौ अभी तऽ हम चल जेबौ अपन घर हम नहि रहबौ। नहि गाइस, जा, जा, जा। समझाबै छी जा चाचा जा, जा बाहर जा। सोच के एलहुँ जे बहिन के तऽ 3-4 दिन रहब लागे ओहो शौक पूरा नहि होत हम अभिये चलि जेबौ अच्छा चुप ने कहै छै जा जा बाहर देखियौ तऽ जोगी कहाँ जेबै रे तऽ होली खेले वाली जब घरे में है तऽ बहरा हम केना जेबै अहाँ जाउ ने बाहर तैयो फेर देखी, फेर देखी। कैले रंग जेबै? में रंग लगा कऽ हम हम जायब नहि रंग खेलै छियै पहिले कहि दै छियै अहाँके अहाँ चलि जेबै एतऽ से हे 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 हे, हे, ने। एना केना होत तऽ हमरा से बुरा क्यों नहि मिलत से एना जा बौआ केना एखन नहि लगैयौ होत? हमरा नहि कपड़ा बदल बहरा किया जेतै आय जा बौआ, घर जाउ। में जब लगबे वाला है तऽ बहरा किया जेतै यार छोड़ ना ए, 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 तो भाग चला इधर, बाहर निकला। कते कहि रहल छै तखनसँ ओ सेट पूरा कपड़ा ड्रेस सब हमर बर्बाद कर देलको तोड़ दे और तो देखी तो केना हाल बना देलको मुँह की करबी ला होली के दिन में रहे आ लगाइए देलकै तऽ एते नहि टेंशन ले जो कपड़ा बदल ले जो मुछी जो। देखली मैं देखली तता की केलकै मोची के थाते हम तोरा कहै चलियो तता खाला पै चुप ने रे लोक और झापै छै तू और उघार के बात कर रहल छी। हम ले और दबा ले आकन चल दबा रे छी। की की सपना हम देखने छली लेकिन सब मन के अरमान जे है चकनाचूर भऽ गेल आ सरबा हमर भतीजबा तऽ जे है बार बार बीच में टांग घुसिया दै छल। भगवान ओहन भतीजा केकरो नहि दै जे हमरा प्यार के बीच में टांग घुसा दै छल। देखलिए सब्सक्राइबर बाबू एहन होय के चाही। आय कतनो मूड़ी रगड़ लियै कतनो कोशिश केलियै तऽ जे भैया के साली हमर नहि भेलै। कहावत एकटा अहाँ सुनने होबै कि जे कर है ते कर तू लेबे शक्कर, सएह बात हमरा भेलै।